भरल बैठल बकरी पोसि लेलक है हमर कपारमे ओगारि देलक। ये कनिया। हाँ। कने तरकारी लै लए बाजार जाइ छी आ अपन बकरी पशुके देखम, खाइ पियै लए जाब आ माल जालके देखम आ काम करि लेब अङ्गना घरके। करै छियै, देखै नहि छियै? हैत ने? हँ, हेतै। हम जाइ छी तरकारी नेने आबै छी बाजारसँ। एलै एकटा फुटानी करे वाली, अपना जेतै बाजार टंडेली मारे लए, साग तरकारी आनै, हमरा ओढ़ा देतै घरके काम और करै लए। से काम हम नहीं करू, खाली बाजार के छटकल घुरतो, बाजार के काम कर ले घुरतो आ घर के काम हमरा में ओगारि देतो। आ ई बकरी के हम श्राद्ध करा देबै। लेकिन एहि बकरी के हम की करै छी? खस्सी बकरी बेचे जाओ, एक बरना अरिया छागर, एक बरना पाठी, एक बरना छागर, अरिया छागर बेचे जाओ। हाँ बेचे जा जा, बेचे जा जा, अरिया छागर, एक बरना छागर, एक बरना पाठी। हाँ बेचे जाओ, बेचे जाओ, छै बिक्री हो। हाँ हाँ छै, रुका रुका रुका, छै हमरा छागर बेचै ले। आब आब छागर छै, एक बार ना होबा के चाही। हाँ एक बार ना छै। हाँ पूरा एक बार ना शुद्ध। पाठी अरिया छागर, अरिया एक बार ना छै हो, अरिया छागर छै। एक बार ना हो ना, अरिया हो ना। हाँ अरिया छै। अच्छा लेकिन अच्छा दुईटा छै। हाँ एगो मात्रे बेचबै। अरे तोहर मर्जी के बात छै, तू एक एगो बेचबी आ दूगो हाँ। बेचबी तऽ हम तऽ पैकार छियै ने, हम तऽ लेबे लेबे ले लेल छियै ने। आ नगदी देबो। अरे तो उधारी सुधारी के काम नहीं उधारी करब। कार हम नहीं करै छियै। हाँ। आइ काल्हि सीजन आबि गेल छै ने, पहिले लऽ जाइ छलियै ने टोल टपरा सँ। हाँ से तऽ सही केकरा कहै छी, नहि मालूम दसमी है। के समय चलि आयल छै। हाँ। चलो अब कते नीक छै देखो, पूरे दाना खिया के बल बल बदमान बना ले छियै। अच्छा पूरा हेल्दी। अच्छा। देखै छियै कते मोटायल छै, कते बुआ से हेतै मे। हाँ हाँ आबन हो, देखो ना। आबै छै, देखै छियै। हाँ देखो दुलारी छागर छियै ई हमर। अरे ओहि हजार कथी करै छौ? नापै छियै जे कते मान छै एते। ओ नापै छ? हाँ। 10-11 किलो से कोनो काम नहीं हेतै। अच्छा अच्छा पहिले देखे ने दे। हाँ ठीक छै। ले कै दाम कहै छै, कते दाम कहै छै? दाम हाँ। 7000। 7000 के चीज अपनो दाम वही में धऽ देलियै। ए, 7000 के देखै चीज नहि छौ कतेक अथी छै, बनमान नहि। छै, कतेक मासु हेतै ओहिमे। अरे मासु के बात तऽ बुझि गेली ने, लेकिन तोरा बेचे के छौ तऽ हम निठाई कहै छौ। कते कते कहै छौ? 4000 से फाइनल दो। 4000? हाँ। 7000 के छागर के 4000 कहै छौ? अरे तोरी रे, पैसा कम बुझै छौ तोरा। कनी देबी। मिला के कह ना। मिला के नहीं, तोरा देबा के छौ तऽ दे, नहीं देबही तऽ कोनो बात नहीं छै, तोहर नहीं, चीज नहीं, छौ। लिअ 7000 नहीं देबा ना। हाँ। तऽ लिअ 6000 दे। नहीं, बहुत भऽ गेल हमरा रे। नहीं, बहुत भोरे भेल। भोरे देखिए जगह जतरा हमरा देखै छियै अखन लिए है तुरंते, बुझली ने। आ सुबह सुबह के बेर छै, जतरा खराब के बात नहीं, अगर देबा के छौ तऽ 5000 में दऽ दही। 5000 में? हाँ मिठाई कहि देलियौ। लेकिन दाम कम नहीं भेलै। दाम के बात में पूरे सकै दाना मानसो खिया के लेने हो ओहिमे। 5000 कोनो कम भेलै? कोनो हमर छागर थोड़ी ने छियै, छियै तऽ जेठकी के, हम तऽ कोइ थोड़ी ने जानतै। एतै तऽ हम कहबै भागि गेलहुँ, कने भेलहुँ नहि गेलहुँ। देबही 5000 में तऽ दही, आ नहि देबही तऽ हम जा चलि देबै। नहि जा, हाँ ले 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 लिअ 5000 में। अच्छा, लेकिन तोरो नीक माया हेतौ। लागै छै बहुत। लाबऽ लाबऽ। हाँ। जल्दी से, नहीं तो हमर सौस चलि जेतौ तऽ चारि दाम लगैतो। अच्छा ठीक चारि छै, गो बर। पूरा भरि ले। हम पैसा दऽ के छियौ ने, 1 2 3 4 आ 2टा पंचैया छै। हाँ। भऽ गेलौ ने? हाँ भए गेलै। धर। खोलि ले आ जा। आ। नीक से ले जा। अच्छा नीके से लऽ जेबै। हे लोग जे पूछत कते से आनले छियै तऽ के दोसर गाम से आनले छियै, एहि गाम के नाम नहीं कहब। हेतै, हेतै, हाँ हेतै। ले जा। जाना आब तऽ तू हमर भेली हैं, आब ने की मुँह माया तकै छी या आब आब केकरा लग लेबै और जे भेट जेतै हमरा तुरत एकदम तऽ ई समयो गड़बड़ है। या या हे अरे बाग छागल बेचे वाला हो। बरना छागर केकरो एहन बेचे वाला है तऽ आबऽ बेचऽ। केकरो हो एक बार। कतऽ लेना जाइ छै हो? ई ककर छागर छियै? ई लेलियै है ओहि टोला में। कोइ टोला में? ओहि टोला में लेलियै है। ई टोला में कतऽ लेना छह? अरे तऽ केकरो दूरे पर ने लेने छियै। कतेक में देलकै छागर हो? ई 5000 में लेलियै। 5000 में कथी छियै? आइ काल्हि अथी जनमल हो बच्चा बकरी के 5000 में नहि भेटै छै, तोरा ई 5000 में भेट गेल? अरे हम व्यापारी छियै, हमरा जितना सुविधा हेतै से बात ने करबै। ई हमर छागर छियै। हम केना तू ओने से अबै छै तोहर छागर केना छौ? हम हम केना अपन सब दिन जे खिबै पीबै छियै हम अपन दुआरि पर, तऽ हम अपन छागर के नहि चिन्हबै? बेकार में नहि ओझराब छै हो। एक बार ने छागर केकरो हो। कहलियै से सुनलह कि नहि? आँ? की सुनबै? ई छागर हमर छै। खोलो डोरी खोलो। अरे जो बेचलकै दोकान के हमर छलै तऽ ओ बेचलकै तऽ तोहर केना भइ भला? ई हमर छागर छियै, तोरा कहि देलियै ने एक दाइ मे, ई हमर छागर छियै। आ नहि घर के लोक आब के के बेचलक, केहन छलै, के छलै? अरे एकटा महिला छलै हे। हँ। ओ महिला कहलकै हमर छागर छै, बेच लेलकै ओ छागर। ओ बकनारि छै, ओकरा खिबै पिबै लए भीड़ नहि पड़ै छै कि, ताहि दुआरे ई बेच लेलकै ओते सस्तामे छागर। बुझल? चल। हे, हमरा जतरा पर गड़बड़ नहि कर। गड़बड़ नहि, अखनी जे तू नहि घुमे भा छागर नहि छोड़ो, 10 गोरे करै छै बैठे बा, बुझल ना? ई ठकल ठकलहा ठकै वाला जगह जे लए कऽ भागल जाइ छौ से। हँ, चल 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 चल। मंगनी में तू ओझरी में पारला हमरा हैं। पैसा हमर है, पैसा हम भोकट में आवे है। ए नहि कर, तोरा 5000 में दोसर ठिना के तोन दोसर या याबे ना कोने तू। है, गै ये छोटकी की बात गै। छै? कोनो चोरी गै काम छोटकी, केने छियै हम? चोरी केने छोटकी छियै बाजी गे? गै। हैं? कखन गेल छी गै? अतऽ या तऽ। की भेलै? किया हल्ला करै छियै? किए हल्ला करै छियै? ई खसी अपन छियै ने? छियै ने? छियै तऽ। तऽ तू बेचने छली कथी ले? कहाँ बेचलियै? नहि बेचलिही? नहि, बनल छलै एहिठमा। है, सुन के कहे मंगनी में तू झंझट नहीं बेटा। ए तोरा तऽ हम चिन्हबो नहि करै छियै, केना मुँह उठा कऽ चलि एलै? कथी कहै छह? तोरा 5000 रुपया गिन के देलियो ने खेत बकरी हम लागल कोन छागर लागल। 5000? कहिया के 5000? नहि जानै छियै 5-7 हजार। 5000 कहाँ माय रे? बाप के नरक में नहीं दै छै, बात बुझ ले तू। ए तू बेसी बेचने उठा नहि झूठ बोलै बोल। छै तू, हे। बूढ़ सूढ़ लोक झूठ नहि बोलतै। तू खसी बेचने छलियै? ना, हम नहि बेचने छलियै। तऽ पाँच के हजार खाइ मे छौ? केना कहै छै 5000 मे खसी बेच लेलको? हाँ हाँ, गिन के देलियो पैसा के है। नखुन दिना बेसी सन कहै छह? बेटी तो आँय? बेचो, तोरा अपना में जे जे हाथ बात छौ चलि तो अपना जाओ, में वएह कर। चल जा। जे बात छौ तू अपना में कर, हमरा पर नहीं ला। हम हमरा पैसा पर गिन नहीं लिए ला। तब नहि जाएगा। बेचना छौ बात साबित निकल। हाँ, जा। जा। नहीं नहीं, जाए के बात नहीं, हम पैसा गिन लिए तो एकरा के ए जबरदस्ती चलै छै बुढ़बा, जबरदस्ती जबरदस्ती चलै नहि, छै। पहिले- ए बूढ़ छ ना, बुढ़िया जकाँ काम कर, बुझलह ने? हमरा तोरा से मतलब नहीं है, एकरा से तोरा मतलब से है। ई खसी छै मतलब मतलब या? खसी ए, तोरे केकने हो केकरो नहीं, हमरा हाथ से बेचने छौ। नहीं। एकरा धर्म ईमान से कहि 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 के। सुना। कथी खसी साबुन छऽ छै के हम हमर। बेचले छियै? हाँ? नहीं छोड़बो, हम पैसा देने यार, छियै। मुँह बूढ़ छ ताहि दुआरे इज्जत करै छियै हम। नहि, हम- बुझलह? की भेलै? देखै छै ई बुढ़बा के डोरी नहि छोड़ै छै, अपन हो, हम खसी लऽ व्यापारी लेने छै। छियै। है बकरी दोला पे अच्छा बकरी छोड़ै छियै, हमर पैसा सुन। हम पैसा दए के लेलियै है बकरी, रुपैआ गिन के देने छियै। ए पैसा देना या? नहि देना छै। हम खसी नहि बेचलियै, अंगना घर में काम धंधा करि लेलियै ए आ तरकारी बुलबा एक ए, ई चोरा के बात बकरी सुनो, लाओ। ए, हम कोनो चोरा के नहि लगल छियै, हम व्यापारी छियै। कोनो हम भागि जेबै एहन भारी बात नहि छै। सुनल हमर तोहर बकरी ये झूठ तोहर ई बोलै के छै, ई तोहर के छै? हमार गप सुनू। एक रत्ना के लिए बाजार तरकारी लाबै ले आ जाले वहाँ से एलियै, एकरा कहलियै गै तू काम कर दुआरे धंधा हम कर बान्हले लिहे, छलै। काम धंधा कर लिहे, हम तरकारी ले नहीं आबै छौ। गै मैया, जाले तरकारी लागल छै तऽ रास्ता में खसी के एकदम साइकिल में बान्हने लऽ कऽ चलि जाइ छै। लेके कोदाल बा झूठ ए, ई बात सम्हरि के बात करब बुआ। कथी समझ के बात करते? हमो व्यापारी छियै, हम चोर नहि छियै। गाँव के कोनो गाँव के हमो भला आदमी छियै, बुझल ने? एक त टोली आते बता थीना डोली। ई तोहर परिवार हम कहै छै तोहर ठोठे दाबि के मारि दौ। कोन फोकट में पैसा लाबै फोकट छियै में हम? छै कभी अनकरो खसी उल्ला के चल जेबौ, तोरा छोड़ देबा मैं? अरे अनकरे पैसा पैसा भीड़ पड़ै छै कि नहि? बुझै के कोशिश आइ कर। काल्हि के लोक अनकरे बड़ी खसी के चोर पैसा रहै दऽ के छै। लऽ जाइ छियै, बुझल ने? तऽ दुआरि ई में बात बान्हल ए, रहै छै छगरी तू तऽ आ जा। जा जाइ छै। तू ए, तू नीक ए, बोलै बुलबा। छी तऽ हम चिन्ह गेलियौ। ए, हाँ, नीक जीवन में हमरा एहन घटना कहियो नहि भेलै तेहन घटना आइ भऽ तू भऽ रहल एकरा छै। करन बेसी झूठ नहि बोलह, चल जा। फटकारै छियै। झूठ बोले। हाँ, झूठ हम बोलै छियै? बातला बदल। तू की तहले ताहे द बोला त। हम ई कहै लए चाहै छियै, हां। बुझल ने? हो भैया, की भेला हो? अले ई बुलबा त घर धदला लगा के छोड़ देना त मोन त अरे झगड़ा नहि लगेने छियै हो हम। अरे सुनता। हाँ। ई खसी जो कहै छै के बेच करा हाथ से तू खसी लेने छी पहिले से कह। हमर ई एकरा हाथ से लेने छी। भैया अहाँ बेचलियै खस्सी सही बात कहू। ना, सच हम नहि बात बोलू। बेचले छियै। झूठ बोलू ने हमरा लग। झूठ नहि बजै छियै, अहाँ शपथ खाइ छियै, हम नहि बेचले छियै। हौ तब ई ई अखै कोनो बात नहि, हम जे पैसा गिन के देने छियै 4टा हजारी आ 2टा पंचैया, 5000 रुपया एकरा गिन के देलियै, तकर एकरा तकर नहि भेल हेतै तब हमरा हमरा जे सजा हेतै से से दिअ। गप छै। हाँ। ए अरे बौआ। खलास करू। हाँ। ए तू थोड़ा कलू दा। हां भौजी अहाँ देखू तऽ एकरा कतऽ छै। बकली पकड़ ला तू, थोल दियो। हाँ, बात हमरा गोली पकड़ा पड़ै। थोल दियो। चेक कर एकरा। ला नहि छै, देखै छियै, नहि छै। हाँ। नहीं था। गई आ ई ई बड़ी की छियै? ई देखी। चोरनी है। हां गनी ए लो गंदी। तब तब बुलबा कथी कि कथी कथी थेला 5000 में थे बताओ। 4टा हजारी चाहता आ 2टा पंचैया। जतियो दा। हाँ। जतियो दा। 1 2 3 4 आ 2टा पंचैया। यहाँ पे पाँच जाते हजार। बाबू के यहाँ से गए नीक नहीं हेतो तोरा, कहियो नीक नहीं हेतो हमर जीवन में, कहियो एहि तरह से ए, भेलै व्यापारी ए, में। औ, ई तू पैसा पकड़ तऽ पैसा ताहि। पकड़। के किस्त हमरा एकदम कहे कलंक लगा देलकै हमरा व्यापारी भूल खाऊ भाषा की में। तोरा कथी पकड़ना छौ? हाँ, तू एक खाइ के दिन लगा खाइ दे। के कोर कुश्ती फूटल छौ गै। हमर छागर बेच लेलही। ए, बांध, बकली के बांध तू। हमरो शिकायत करू से पूछ। तोरा हाँ, कर अपन। घुमाठी पकड़ छौ, हमर छागर के खाइ ले नहि दै छी, रोग सामान दहि गेल छौ तोरा गै। आ तू हमर आ, छागर छोड़ दियो ना। हाँ भैया देखो भौजी के समझ ला, ई तो गलती भेलै। भौजी के, भौजी के, भौजी के, तोर भाव हमर छागर बेच तब। अब गलती तोर भाव भांग, हमर अब छागर क्या बेच। गलती रे। ए रोकला ले दो ना। गलती भेलै, गलती तऽ गलती भेलै, अब नहि करतै ओना। बात करै छी। ए चोरनी चोरनी हमरा नहि। अरे छोड़ दे, अब गलती भेलै तकर बाद नहि कहब ओना। अरे भैया तऽ कहाँ हँसल हो। रोकला ले ना दोंग ना, हम समझावे छिए। अहाँ के बीपी आके नहाय या लुकु ना लो आ लुतु ना गला। गलती करू हमे कोन काम करै छी? अरे ले दो ना। ए की भेलै कहि दे अठ पीत अठ पीत का कहीं तुम करू ना। कुल खानदान चोर नहीं होता तभी चोर नहीं हमर घर में। खानदान हम ओ त दू ए, ए केना केना करे तो पहिले भौजी घर तू। ए कैसे गलती भए गेलै एक मिनट हो गेलै। अरे ओना तलू ना। चोरनी बन बाप रे बाप। आलो तुली म ए देख देख देखो देख अरे ले दो ना ना क्या बोलता हो। तोर भी कहीं के नहीं त गई आलो। मुंह भांग देबै हमे। अरे अठ पीत का कम करबे तब ना हा कम। सबके देह में घुनाठी पकड़ छौ, खाय ले दै छी कोइ हमर छागर के बेच लकै एकदम से चोरा के। अखनी हम नहि देखतियै, हटिया साल ओकरा हमर छागर लऽ के चलि जतियै। ए आम पत्ता दियल का पत्ता मुनगा पत्ता थोप लाग के देली देलिए ना। कहिया? ओइ दिना। ओहि दिना एक दिन खियाला से तोरा महीना में एक दिन खाय ले तब तोरा ई अते धो धो अगाड़ी बढ़ल रहता। नहीं ठंडे ठंडे का खिएबे तोल दियो। आए के बाद जे गलती कर दे तो हम अटकले फलिया लेबे तोल दियो चलो। अखनी जे हमर छागर बिक हमरा पैसा के दे दिए? आ थैं वाला बाप के भेंट करा 15,000 का खांसी हमर 5,000 में बेच लेना छलै। न राति बुझे दिन जागि जागि के हमे राइतो के खाय ले दै छियै, दिनो के खाय ले छियै, तब हमर खांसी बेच लेलकै एक रत्ना में। सुनू एही थिना कहे थे अंकल दही तुला हमल घी हमला पल थे मन लगैया की